जरे है देख देख के। हाँ तो जलने दो ना, जलने वाला जलता रहे। अरे ओनाहिते जरते बुझलिए। मैं तो बीबी की पुजारन बनूंगी, दिन रात सेवा करूंगी। अरे करूंगा करूंगा, दिन रात सेवा करूंगी। ये जरे वाला ना ओनाहिते जरते। तुम्हें गाना गाने का भी ढंग नहीं है, ढंग से बनूंगी करूंगी। ये स्त्रीलिंग में आते हो पुलिंग में आते हो? हम बुझते रहे छे स्त्रीलिंग पुल्लिंग की हो बुझलिए। जना करूंगी तो अहाँ जना करबे हमरा से बुझलिए। चल हम तो भूल गई थी, मैं अनपढ़ गौर पति शादी कर रखी हूं। अरे छोड़ू ना, हमरा एहन सेवा करे वाला पति भेटत हैं? नहीं वो तो बात सही है। तो बस अहाँ के सेवा करबे से मतलब है, हमरा मिलबे से मतलब है। क्या आनंद आ रहा है। गौवा घरवा से डरे छी हम, साफे नहीं डर सक छी। ये जे जाते में पत्नी के जाते में जे पुण्य भेटे है वो ककरो नहीं, नहीं ब्याह my के जाते में ओते भेटे है, नहीं बाप के सेवा करे में भेटे है। अगर पत्नी के सेवा नहीं करबे तो हमरा बुझियो ऊपर जन्नत तो नहीं वैसे तो कह तो रहे हैं। हाँ। हम भी बहुत भाग्यशाली पत्नी है। तुम्हारे जैसा पति हमरा हाथ लाओ, हाथ लाओ, हाथ के जे पूरा लगैर के हां तेल जे रहते तो बड़ नीक से ससाइल देती बुझलिए। एक रत एक बार छहल लेती ये ना है ना तो छहल तीते रहे बुझलिए। वैसे चप्पू लाल तुमने सीखा कहाँ से ये सब, मतलब सेवा वगैरह करना? की छले हम कुमार रहिए ना तो हम अपना माओ के देह हाथ बढ़ जाती बुझलिए। तो हमरा my के सेवा करत करत आदत बन गेल बुझलिए। आब तो हम अहाँ के से बियाह कर लेली तो हम my के नहीं जात के आब ओहे के सेवा करे छी। तो करम फूटी रे तुम्हारी जैसे शादी हुई पति से। की कहलिए? वो बोली मतलब कि मेरा कर्म बहुत अच्छा रहा तुमसे शादी हुआ, ये अच्छा सेवा। सातों जन्म कोई पूजा करते तो हमरा एहन घर वाला नहीं पेते बुझलिए। ते हां हां आराम आराम से देखियो लोग जे कहे ओइ दिन हम जाइत रहिए त नेंगरा के काका की रे कलुआ सुनलियो हन घर वाले के खूब सेवा करे छी। बताओ ये सेवा हम नहीं करबे त उ आबि करते? ए उ काटि देलिए, कहले तोरा पुतोह के नहीं सेवा करे तोर बेटा से नहीं पूछे छ त फनफना लगले, फनफना लगले। हाथ जरा बढ़िया से दबाओ। अच्छा हाथ बहुत ज्यादा फट रहा है। ये हमरा त गर्दनो फोड़े आबे, पीठी सब ससारे आबे है। हां आहा ला क्या आराम मिल रहा है। अरे स्वर्ग का आनंद। गर्दन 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 फोड़ दे छी ला त। अच्छा मुझे ना गर्दन दबाने जा रहा हूं। नहीं अहाँ के जब हम गर्दन दे जाए तो हम प्यार ककरा से करबे? हमर घरे वाली मर हम तो रार भ जेबे। हम अहाँ के नहीं दर सही बात लोटा से हां नहीं की कहलिए? गले मुझसे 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 प्यार करना है। हां हैया छोड़ू ना। आ देखियो हमहू कह दे छी अहाँ के हमरे से खाली सेवा करो अग्ने में रहू, ककरो लग जेबे तो सिखा जात मौगी तो सब बुझलिए कि एना करू ओना करू तो दिक्कत भ जेते। आ हम चाहे नहीं छी कहाँ ककरो से बात करू बुझलिए। अच्छा अच्छा बस हम अहाँ एक रहबे त ककरा की के की करब कोई हिम्मत बस। वैसे एक बात बताओ। हां तुम रोज रोज मेरा ऐसी सेवा करोगे ना? हां लो थोड़े इधर दबा। हां रोज रोज मेरा ऐसी सेवा करोगे ना? हां पक्का ना? रोज की ये दिन रात जखनी कहबे तखनी सेवा सेवा हरदम हाजिर रहब। हम अपन काम काज छोड़ देबे लेकिन अहाँ के हम सेवा करब बुझलिए। ऐसे तो हम पहले पहले सोचे थे हाँ। कि मम्मी पापा किस कलुए के पास लाके हम गढ़ रहे, लेकिन नहीं। ये हम देखी में कारी छिए सेहटा एगो गाना नहीं सुने छिए हम काले हैं तो क्या हुआ दिल वाले हैं। हाँ। वह हमरा एहन दिल वाला नहीं भेटत, सातों जन्म में एहन प्यार करे वाला घर वाला भेटत हैं नहीं भेट सके है ना। जब भी तो हम बोले हमारा पता नहीं घर में घुसियाल रहे छे। अरे रे ला ओए की हाल चाल? उठो उठो। या का सब करे छ रे? कथी भेलै हो? ए बियाह भेलो ठीक छै, नीक बात छै, कनिया के सेवा कर, लेकिन पैर हाथ दबाबै छै। अब बताबो सेवा नहीं करबे हम नहीं करबे त के करते आइ? आ हमर घर वाली है अब हाथ फेंक छी हमरा सामने में त कम से कम दूर रहे। पागल भ गेली मरा चल मार्केट में और दबावना में भी बहुत दर्द हो रहा है। नहीं बेबी बेबी करै छी ये में बोला ना बोला ना बोला ना चल मार्केट में घूम के लेल सब त इंतजार करै छौ। देखा हमरा टाइम नहीं मार्केट जाके, अखन हमरा सेवा करे के घर वाली के मतलब सेवा मतलब काम काज कनी है ना। कत से समय भेटतो रे हैं? तोरा समय छौ हैं? भरि दिन खाली कनिया के पैर हाथ नहाबै सुनाबैत रहै छै, भरि दिन चोच चोच लड़ाबैत रहै छै। याद तुम्हारे दोस्त को काहे खुजली मच रहा है। अरे खुजली मचे है के जमाल है। अहाँ से जब लव मैरिज क के आनलिए हन त ई सोचे है कि लंगूर के हाथ में अंगूर कहाँ से आबि गेलै। मतलब कहे के मतलब ई कलुआ एहन सुंदर घरवाली कहाँ से अपने भाटा तेहने भाटा लकेल है भाटा और एहन बिसुंदरी कोई भेटता। हां बिसुंदरी। हां ई बिसुंदरी छै। ऐश्वर्या राय कथी छै तखन ज्यादा। चल बात के हमने घुमावे चाहे चल घुमा के लेल अब घुमा के लेल चल भरि खाली खाली तू बाकी है। हां अखन हम कतो नहीं जेबा बुझला कि नहीं। अखन हमरा घरवाली के सेवा करे के टाइम है। रे शरम कर शरम कथी करियो एमे शरम के कोन बात है? हेल ले कखनो कहल हाथ आके किछ होइया की हैं किछ होइया अकरा की तबियत खराब ये नहीं हो देखा जब तबियत खराब नहीं है तो घर वाला से जे छै जतबाबै जे छियै पाप चढ़त ने अरे पति देव जी है हमरे तो हमरा सेवा नहीं करेंगे तो किसका तुम्हारा करेंगे? तो हमरा सामने में कहीं करल रख ले ठीक से रखो। अरे देखा हमर घर वाली है अकरा जब सेवा करे छियै न त फुर्ती आबि जाय जे हमरा मजा जे। हां तोरे खाली बियाह भेलुआ हैं त तोरो दोसर के बियाह नहीं भेलिया। हां तो कभी का पता अभी तो इनका शादी नहीं हुआ है। शादी भेल है शादी भेल है। हां अरे त तै ने कह रहल छियो तो तोरे खाली बियाह भेलो दोसर के बियाह नहीं भेलिया। अरे त हम इहे कहला चाहै छियै कि कहियो तू अपनो कन्या मकचुतरा भ गेल कभी अपनो कन्या के जाइत के देखा तब जे मौगी के गुलाम भ जाय रे मौगी के गुलाम रे। बताब अरे गुलाम के क्या बात है? अरे बीवी हमर है त हम नहीं जाते त के जाते है? अरे का केना समझबी तू चल यार का कालिया नहीं जेबे। हां हे बेबी बेवा कर छी भरि दिन कथी हमर बहु है त कथी ओ लव मैरिज त इहा खातिर के लिए दिन रात हिंदी झाड़त रहै छै जे जे कहै छै से करत रहै छै। तोरा मालूम है कि दिल्ली के कन्या है त बुझलिए चल बुझलिए त कहै छिपक छिपा छिपकी करत रहै छै रातो में दिनो में। हो हम त हिया बिहार आबि गेलै हम तै करी हम दूरी बना के रहै छै नहीं त दिल्ली में एना एना रहै छलै एना एना। रे रे बेशरम आदमी रे कला समाज के गंदा करै छी। अब डार्लिंग सही है तू चलवा के नहीं सही है सही है करै छै कम से कम हम छी त कम से कम हमरो त लाज पाइ। तू चल जा भाला जा ना कालिया हम नहीं जेबै नहीं हम नहीं जेबै झूठ वाला बात। आज के बाद कहे एला त टांग तोड़ देबो। ए त तू ही दौड़ दौड़ के आब हम काल्हि मना केने रहिया के हमरा नहीं कहला आइया। हां आज जे विवाह भ गेलो तखन तू नहीं अबै छ ने हैं आ काल्हि केना अबै छल है तखन केला अबै छल? अरे ओहि समय त कुमार बार रहिए आब त हमरा बहुए से फुर्सत नहीं होया हमरा त बहुए साथ में रहै आ बहुए साथ के चाटै आ शाम में चलब। हां शाम जखन तू कहबा तखन त हम चलबे नौकर छु तोहर हैं नहीं जा नहीं जा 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 तू सोच ले बैठू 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 हम कथी सोचलु हां सोच ले आज के बाद हमर टीम में न भी है आज के बाद टीम में न भी है। हां सोच ले। अरे बहु है त हमरा दोसर के टेंशन जा ये कैसा दोस्त है तुम्हारा चल बक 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 करने लगता है। ये हमरा तोरा मजा आबे हो देखे में मजा आबे की हैं ऐसा हमरा के देखा मजा तोरे कन्या छै हमर के कन्या नहीं छै की हैं ए तू जा ना कालिया नहीं जेबा हम घूमे फिरे झूठे के घूमे फिरे के बहाना आबि जाइ छ देखे ला हैं कथी मन लगा कथी कथी देखो तोरा कन्या हमर बहु के जे रूप झर झर झरे से देखे आबे होबा। ओहो तोरे कन्या में छौ दोसर में नहीं छै दोसर में रहते त छोरा ना आदमी सब नहीं त ए ज्यादा बकवास नहीं जा रे हम जाइते छियो। ए कम से कम अहूं त कम से कम समझू हैं मैं क्या समझू बेशरम मर्द मेरे पति देव है ना वो जा जा।